गाय के दऽ दै छी। ए मतलब हमर माय एते मेहनत कऽ के लबै है धान साफ करे आ फेकबै। आये माय माय करै छी कथी अहीं के माय है, हमर माय नहीं हो। नहि, सौतेली छी सौतेली, हम छी अपन, बुझली कि ने? कैला ओना बजै छी कहू न। सौतेली सौतेलिया होइ है, बुझली? अपन नहि भऽ जाइ है। हे माय के नहीं कहब कि बहुते देर से हो। माँ बिन में ना जा जा फेंक दू, जा। गाय के तो गाय तो खा लेते ना। हाँ जा। गोर लाग माय के नहीं कहब। नहीं कहब कुछ। माय पिता जाए कि हाँ नहीं जा, माय के नहीं कहबे। रुक तू धचिया। पूरे ओहिना भऽ दै है, हजार बाजी कहि दै छै भऽ जाइ हौ तऽ फेक याग खेत ने गुआ करसी घर घिनैने रहै। माय ये आ, सुनू तऽ कनि हमर बात। की भेल? या ना तऽ कहै छै। कहल की भेल? हम जतबो भात फेंक दै छियै तऽ हमरा पर केना हुलकै छियै? तऽ हुरकबा नहि बड़ नहि। मेहनत से चाउर अबै है। हम बुझै छी बड़ मेहनत सब आ उ जे है एकटा बैठल दलिंद्रियाही घर में खाइ एक बे आ फेंकै ओतेक। गाय दैया ग दैया, ओकरा जे है जरा सौतेली केना हमर सौतीन रहै। हम जमा कहै धऽ देने हमरा घर के गला के घेघा भऽ गेल। गाय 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 चढ़निया तोरा ये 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 हाथ देखी ता बाप देखने को ये हाथ देखने आय कथी बुझै छी गाय? आय कमाइ में लगै है हमर सौतीन नहीं जनल के तै पर एगो चढ़वा के जरमा कहे धऽ देने हमर पुतहुआ के देखता। आय कहला पुतहु छै तो तोरा तोरा बच्चा गिरल धर के। केला मारै छी तो? कैला मारै छियै? तुनके वाला देखी त छिट्टा का छिट्टा भात उसेन के जे खाइया फेकैया। कथी है बज्जर गिरा देबा से कहि दै छियै भैया मरी कहीं के। माय केला तू एना बजैत रहै छी? तो कोन माय? माय तोहर मरि गेल जहिना ई अपने मरि गेल हमरा कपार ने साटि के लऽ कऽ धऽ देला। आँय तोरा बेटा कहै तो से लाज होइया हमरा कोख के जनमल नहि छै। आँय ये ना जे ई धकरी जे छै से एते एते भात माल के खियतै से निमन बात है? माय तू केना बजै छी? हम तोरा अपन माय मानै छियौ, तू सतोली सतोली कहि रहै छै। जा। दीदी के अपना भाय मानै छियै। तो ओकरा भाय मानै छी लेकिन तो तऽ सौतेली के सौतेलिए रहि गेलै। ई चढ़ी ई चढ़ने ई चढ़िया खा खा कऽ मोट भेल जाइया हमरा पुतहुआ के देह में जान नहीं लगैया। आँय जो निकाल निकाल तो निकाल ना, निकाल ना जो ना चढ़वा बियाह हे करा देलकौ से ये करा। हम तऽ कहैत रहियै पैरो ना जा भेलै कोढ़ीबा के बियाह करा कऽ हमरा बुढ़बा आँय। अहीं पोल पास कते बस दूर हम कैला करबै? कथी भेला? की कहै छै ओ जे है सौतीन के बेटा तोरे बड़का भैया कहै है ओकर बहु एते एते भात फेकैया। हाँ तऽ मारली नहि? थूर देलियै या तऽ ठीक कते मारिया थूर थूर है। ठीक केला। हम जे एलियै बियाह कऽ कऽ तऽ एते टा के ढेरवा रहै। हाँ नहि तऽ छोट रहतै आ हमरा जे नजर में जे पड़ि जेतै हम कंठे रगड़ि दितियै, नून चटा कऽ मारि दितियै। सौतीन बेटा के के भऽ रखैया? गेलै बात खत्म। हैं खत्म न एकरा सबके मन चढ़ि गेलैया। कतऽ गेलै? आइयो बैसल छी? हम कथी करियै? चुप न, नहि कानू न। माय गेलै ने घरे, माय गेल, हमरा बड़ा दिल दुखाए। देखियो माई न से हमर सतली बेटा मानी है, लेकिन हम तो ओकरा दिल से अपने माई मानै छियै। हम जहिया से अयली बियाह कऽ के तहिया से हम ओकरा पूजा करै छियै, तब कैला ने घरे। चुप न, धीरे धीरे सब ठीक भऽ जेतै। एक दिन कहिया एतै? कहिया एतै? आगे आगे में हमरा मारे तऽ कुछो नहीं कहै छियै, हम के मारे तऽ कुछो नहीं बोलै। हम कथी कहियै? हम ओकरा तऽ भगवान जी के मानै छियै, लेकिन ओ हमर सौतेला बेटा मानी। कहिया ओ अपन बेटा मानतै हमरा? कहिया पुतोह मानतै? मानते मानते, एगो टाइम होती ना ओकरा अपने रियलाइज होते, मानते वो। चुप न, चुप न, चुप, निकाल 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 ना, मन खराब हो जाए, चुप न। माय गे, एकटा बात कह तऽ ओहि दुनू के बोझ बना के घर में केना रखने छी? हाँ की कहिया, हम तऽ हमरा बस चलते तऽ कहिया के तऽ निकालि देने रहितियै। तोहर बाप के प्यारा हो, विदेश से फोन करे हमर बेटा हमर बेटा। दा भाई के घर से बाहर निकाल दे ना कथी रखै छी घर में तो अपना तीनू प्राणी घर में रह फैल से। हां माय निकाल दे हमरा बड़ बात नहीं तऽ ठीके निकलो। कहै छी। कोइ के क्या जनमल सब हमर दुख कटैया आई कहाँ से सौतीन के बेटा भऽ गेल, हमरा तऽ बियाह नहि करै दिए। रुक, कोनो चालि चलन देखै छियै आ तत मारि मारबै घर से दुनू के बाहर करबै, बुझला? हमरा होइया कखनी ई चलि जाय। माय कोनो प्लानिंग करू आ निकालू घर से दुनू के। गई तऽ या गए हमर घर वाला नहीं बुझै है, नहीं तऽ एकरा जहर मारू खिया कम दुनू के मारि। हे घर से निकालू तब अपना तीनू के राज करबै, मांस सब दिन रात के खबी ई सब ई सब खाऊ नहीं सब। ये अच्छा ठीक है, चिंता नहीं कर, तोरा दुनू के हम खिया खिया के मोट करवा एकरा। आ माँ कतनो तऽ कहे बहाना लगबिए होते अपने होते चलि तो नहीं कथो बाजा ना। मुंह ने दूर कर, हम अखनी जिंदा छी। कतऽ गेलै गे? हे हां ओ दुनू निकलि जेतै तऽ अपना सब चैन से रहब, कोनो हाँ। टेंशन नहि। की चलू चलू। दाल भऽ गेलै, कचरी भऽ गेलै। ये खाना लगबै छै, रुक, कोनो आइडिया फिट करै छी। कनिया हां माय आना, माय के बौ बनबै छियै। कथी भेलै? बाहर जा देखियौ कथी एलैया। कथी एलै? जखने कुल्फी वाला एतै ने तऽ कहबै हमरा बेटा के खाय के मन है, जाओ भात भात काढ़ै छी ने तऽ गिरब ठूसब, जाउ अहाँ अखनी। देखियो आबै छी। यार तऽ खा ले। कोढ़िनिया कहीं के तरुआ बघरुआ तऽ खाइ छै। रुक, आइए ने चौपट भऽ जेबै जामिया गोरा तऽ फेर की। कते देर से बैसल छी, भूखो लागि गेल है। कुल्फी वाला कहाँ ऐसे पेट दुखाए भूख से। लवली भैया अबे का खाइ जा तू ना, भूख लागल है बड़ी तेज के। आय खाइ जा तू ना, भूख लागल है। या दै छी। जल्दी लेके आ। गे माय गे खाना काटले है इहे कोढ़िनिया होते काटि कऽ धइने इहे जाइ छी दऽ दिअ। जल्दी पहिले डकिया आई है झूठा के। नकटक ये के भूख लागल है अपने यार। भाई कचरी है। हाँ हमहूँ नहि खेने छियै तक। नून है? हाँ। कचरी केहन है? ठीक है। रे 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 हे, कतऽ से खाइ छै रे, कतऽ से खाइ छै? हाँ कतऽ छै? चूल्ही लगा रहल छलहुँ। फेक, फेक, नहीं खोले को, कुरा कर, कुरा कर, कुरा कर, गदैया गदैया हे गई तो नहीं बुझबा, कुरा कर जल्दी से, पानी दो रे, पानी दो, फेंक ना जल्दी से, कुरा करना। भेलै कथी? अरे वही ने छलिए जहर दिने ओकरा मारना। पानी पानी ले, पानी ले। नहीं, हे, छोड़ दो ना, भात में छरे अभी नहीं मुझ देना चावल। ओ भात तो हम खाइ ला तामे। हाँ वही दुआरे तो तोरा चल का सरिया ही बेटी छै, वो त काले काट देले, वही में पिलाई मुझ। हमरा साँइ के मारि देतै। जा जल्दी से ले, उल्टी कर, उल्टी कर, मुंह मुंह में उंगली कर ना, बकर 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 बढ़िया से बकर बकर। हाँ गई त जाके माय आय। कथी भेलै? की कहिया तोरा हमरा से पूछऽ चाही ना। कैला? ओहि भात में छलिया जहर मिला तने कौना मुगी पे। माय गे हमरा खाना में जहर, हाय मर जेते खोइते तो भगवान। हमरा नहि बुझल छै। घोल फचक्का नहीं कर, जल्दी से ओकरा लऽ जा, रौदा में सुता दह, ठीक भऽ जेतै। चल चल। जा बेटा जो, चल कहते या कहते चल सर के सोचलिए जे कहुना ई मुगी मर जाए, ये काल कोनटा घर में हेबे करे, हमर बेटे या चौपट भऽ जीते, एकरा दोसर आइडिया लगा पड़ी। बचपन से प्यार दिहलू कइलू दुलार माई जैसन हो। ये ये सुनू ना। हाँ फेन कैला कोनी झांकी भेल? आइ तो मर जैती है। मर जेती? हाँ। केना के? माय ना माय हमरा हमरा मारे के प्लान कइने छलै। झूठ बोलै छी अहाँ, माँ एना नहीं कह सकिया। माय हम करने चली गाना, ओहि में जहर मिला देने चले। माय हाँ, पी पी केलकै ना उ खाना तऽ उल्टी केल के छत पर लग गेलै। केहन भऽ गेलै माय जकरा हम भगवान जी का मानै छी वो हमरा कहियो नहीं देखा चाल का आय ऊपर से आके मारे के कोशिश केलकै। हम सब कथी कहने छी से मना करे बाबू के फोन करियौ ना, बाबू के फोन करियौ ना। छोड़ दू, बाबू के नहीं फोन करियो, नहीं तो बाबू माई के फोन करके बहुते गारि देते। तो कथी करबै, कथी करबै कहू ना? बर्दाश्त करके रहू ना, कथी करबै? सब दिन बर्दाश्त करी, कते बर्दाश्त करी है। ऊपर वाला पर भरोसा राखू, भगवान जहिए चाहती ना तहिए मौत होते। चलू टेंशन नहीं। माय गए, माय गए, माय गए, माय गए। की भेलौ? टांग चले पता नहीं लग टांग पर कैसे लाइ गेलै। तो हमरा बेटा के मारऽ चाहै छै, मारऽ चाहै छै? छियै मारे। तोरा निकल, हमरा घर, हमरा घर से निकल, हमरा घर से निकल। बरहन झटिया, चल निकल, निकल, निकल ना, निकल ना, निकल। तो कते बेर छी भाई? हमरा बेटा के तो मारबे, खून करबे। मोहिला गेले, हाँ मोहिला गेले, हाँ टाटी बाली। जो जा, निकल, निकल, हमरा घर। एकरा घर में नहीं रह देबो, हमरा बेटा के मार के खा जा। ऐ ऐ तोरा बने छै, ओकरा भगा, हम नहीं घर में रखबो एकरा। कतऽ भगा? जत जत अपना नहीं या बरहन झटिया कही के जीवा नहीं देबे एकरा, भगा। तू चाहै छी कि मारि दिअ? आँय? मारि दे चाहै छी? हम मारऽ चाहै छियै कि ये सौतीन नहीं चाहे है हमरा बेटा के जीवा देबी, हमरा बेटा के मारैया। क्यों हमरा सबके देखै नहि चाहै छै? तो सबके देखऽ चाहै छै। चुपचाप रह, घर में रहत हो तो है। उठ, निकल। मार दे, निकल, सब सब मार दे। मार देबै हम। हमर जलमल नहीं है जे हमरा राग रहत कि हमर जलमल के से तल है। है निकल, निकल, निकल। तो निकल, तो हट ना। तोरा माटू। तो हट ना है। कतऽ निकल दू, कतऽ निकल दू? कतौ नहीं जाता है, करेज तोड़ देबै हम। है निकल के, निकल है, है छोड़ दे ना। तो भागवनी है। उठ, उठ। तो उठले कि नहीं उठले? तो उठले कि नहीं उठले? जो अपन नहीं रहा, निकल। हम जान बच के नहीं गेली। जा, निकल, निकल, तो निकल है। तो भगबे कि नहीं भगबे एकरा? ई चल हम ककर दै छै। भगले कि नहीं भगले? मार देबै हम एकरा। तू एकरा भगेबी तू? हाँ, भगेबै। तो ले, तू ही रह, तू ही सब घर में रह, सब प्राणी, हम सब जाइ छी हम घर में। हाँ तो जो ना, तोरा बहु जतऽ रहतो ततऽ ने बहु पोसा छै ना। जो निकल। आइया, सही में गिरलकै? सही में कहूँ गिरबे हम ओकरा भगवे लागी, हम ओना जानि बुझि के केलिए। तब तो दुनू जाई काम। हाँ। निकल। अब की भगलो? आप बहुते सहली हम, आब नहीं साबु किनको हम। हाँ तो जो ना, बहु के लऽ कऽ हमरा घर में बास नहीं हो। केहन कुकर्मी छै रे, जन्म के मतार के खा गेले। तोरा माय के मान छलो, माय के पूजा कर हाँ। छलो, लेकिन तू कहियो हमरा बेटा नहीं मानलक। ये हले बेटा ने मानतो, जो ना वेह मानतो बेटा जका। जो निकल। जेबे कर। निकल हमरा घर से, उठू, जा, जा। भर पे लिए हन बेटा पुतौ से। तो की अलंग हो टूटल। जे बेटा सब पूरी छै ना, ओ बेटा दशा करते दिन। ए दशा करते। जो निकल या सा सुन, शब्द नहीं बाज। हम बाबू के फोन कर। या जो ना, कर बाऊ क्या कहबे तो कही गा ना, हमरा ने चिन्हल कौआ बाप। निकल गाय दैया, गाय दैया गे। कहै है सौतीन कहियो अपना नहीं होई है। जीवत के कहा मुइलो बिसा गेलै हमरा एगो एतटा काठी सन के बेटा जन्मा कऽ। चल माय, आब तऽ चलि चल गेलौ। माय, आब अपना तीने कोई रहब घर में। हाँ, बढ़िया से रह। देखला देलिया हुआ धबा धक्का का ई हमरा घर में बास। चल।